जिंदगी हमर बर्बाद केले दोसर सँ तू बियाह केले जिंदगी हमर बर्बाद केले दोसर सँ तू बियाह केले तोड़ देले हमर सपना गे केकरा कहबै जान अपना गे केकरा कहबै जान अपना गे। भौजी। हाँ बौआ। कहली ग केना छी भौजी? ये हम तऽ बड़ बढ़िया छी, लेकिन कखनो अयली ग अहाँ? आइए अयलियै भौजी। ए आइए अयली। सुनू ने भौजी, राकेश के देखलियै ओने? ये बौआ, ओकरा तऽ हम देखने छलियै ओहि चोरी में भोरे में बौआइत, आब क्या ने गेलै कतऽ गेलै ओनी से, आब ओही लहै कि दोसर ठिमन चलि गेलै से नहि कहब। भौजी देखलियै ने अहाँ चौरी में, से मात्र कहू ने। हाँ देखने छलियै। होती तऽ लू ने हम जाइ छी। कहलियै सुनू तऽ बौआ। हाँ। कहलियै आब अहाँके बियाह भऽ गेल, लेकिन अहाँ अबिते कैला ओकरा खोजै छियै? आइए भौजी, भेंट कऽ लेबी तऽ कथी भऽ जेतै से कहू तऽ। ये जाउ भेंट घाट करऽ जाइ छी, लोक जखन तऽ देखत तऽ कथी कहत आँय? देखियौ भौजी, हमरा लोकसँ कोनो मतलब नहि, हम जाइ छी। क्या नहि गेलै कोनो लबड़ी एखनो तक नहि बिसरल, मिलल तनात भेल है। कि रिश्ता तोड़ का हमर किया बर्बाद कैले गे, उठैया दर्द सीना में घाव गहरा लगैले गे, छल तू गे बेदर्दी धोखेबाज बनले गे, छल तू गे बेदर्दी धोखेबाज बनले गे, धोखेबाज बनले गे, धोखेबाज बनले गे। कतौ नहि, कहाँ कतौ देखै छियै। भौजी कहलकै चौड़िए मे है, कहाँ देखलियै, कतौ नहि बैठल है। या अही लए बैठल है। सत्ते तते खाली उहे देखाई। कथी उहे देखाई, हम रियल में आयल छियै। अब बताओ बातो करऽ लगलै। हे भगवान, कहिया जेतै हमर दिल से? ए तऽ हमरा दिल से निकालऽ के विचार में छियै, ओते आसानी से हम दिल में से नहीं निकले वाली छी, बुझलियै? सच में छी अहाँ? हाँ हम सच्ची में छी, और अहाँके विश्वास केला नहीं होई है? हमरा अपने आप पे विश्वास नहीं हो रहा। अते दिन केला लगा दे, हमरा कुछ भऽ जेतै तब कैला एलियै अभी? सबने हमरा मरऽ देतै तब एलियै। पागल ओहन बात नहीं बाजू, अहाँ केला मरबै? अहाँके लगित होइत कि ई हमरा बिसरि गेल है, लेकिन अहाँके हम नहीं छी बिसरल। नहीं छी बिसरल, देखै छी कते दिन बाद कम से कम एको बेर तऽ फोनो तऽ कऽ लिअ कि केना छी हम, कोन हालमे अहाँ बिना जियै छी हम। अहाँ तऽ बुझबे करै छियै कि विवाह भऽ जाइ तऽ कते मजबूर भऽ जाइ। कोन हम अपन मोनसँ विवाह कैले छियै? अहीं तऽ कहलियै से बियाह कऽ लू तऽ हम कैलियै। अरे हम कहलियै, हम तऽ इएह सोचलियै कि हम अहाँ बिना रहि जेबै, लेकिन आब हमरा बुते बर्दाश्त नहि भऽ रहल है। आब हम अहाँ बिना नहि जी सकबै। आब हमरा कहियो के लायक नहि छोड़ि देबै, हम अहाँ बिना नहि रह सकबै आब। देखू पागल नहीं बनू, अहाँ जे मंजिल खातिर हमरा छोड़लियै, जे मंजिल के पाबू। अहाँ बगैर हम कुछ नहीं कर सकबै। हमरा नहीं लगे आब कि हम कुछो कर पेबै आ कुछो बन पेबै। हम बुझि गेलियै, अहाँ हमरा से प्यारे नहीं करै छियै। ई कथी बजै छी अहाँ? हम अहाँ से प्यार नहीं करै छी। अरे हमर हर जुबां पर, हमर घर के हर कोना में, हमर दिल के हर टुकड़ा पर बस अहाँ के नाम लिखल। अहाँ कहै छी हमरा प्यार नहीं करै छी? सब झूठ, सब झूठ बाजि रहल छी अहाँ। जै मंजिल पाबऽ के लेल हमरा छोड़लियै, ओ मंजिल पर कम से कम तऽ ध्यान दियौ। तऽ अहाँ घूमी छी जख्मी दिल बनि कऽ, लोग कथी सोचतै कि ये छोरी एकरा बर्बाद कऽ देले है। एकरे कही प्यार। देखू बाकी लोग कुछो कहे ने, ओहि से मतलब नहीं हमरा। हमरा अहाँ से प्यार है, हम अहाँ के चिन्है छी। कम से कम अहाँ तऽ हमर प्यार के बुझू कि अहूँ दोसरे जगह हमरा पर उंगली उठा रहल छी। अरे हमर प्यार अते पवित्र है ने कि अहाँके कहि नहि सकै छी, बता नहि सकै छी। हम बुझै छी अहाँ हमरा से बहुते प्यार करै छी, लेकिन अहाँ से हम बहुते दूर चलि गेल छियै। तऽ हमर एके गो ख्वाहिश है कि हम कतौक रहू तऽ अहाँके आवाज सुनैत रहू। आब अहाँ कहै छी ने पाखी, तऽ हम हम बनबै, हम बहुत बड़का स्टार बनबै। हाँ, पहिला ई सपना पूरा करू, तब हम बुझब अहाँ हमरासँ प्यार करै छियै। ठीक है पाखी, तभी अहाँ कते दिन रहबै? आयल छी तऽ 10-20 दिन रहबे करबै ने। अच्छा, अभी रहबै ने अहाँ? अहाँ रहबै ने तऽ बहुते जल्दी हम ठीक भऽ जेबै, आ ओहिके साथ साथ हम अपन मंजिलो पर ध्यान देबै। हाँ, तऽ ओहिके लेल अपन हुलियो चेंज करऽ पड़त। चलू तऽ हमरा जोरे। कतऽ लगै छी हमरा? चलू ने पहिला। काकी, काकी आय, काकी। हाँ कनी आबै ने तऽ बजेबो न करे है। जाहे ले बैठल छियै? बड दाम दर्द करे है, नहीं बजाई। आय काकी, मटी तेल लऽ के नहि कुरा केलियै? ओहि लए कुरा करबै ने तऽ कीड़ा मरि जायत। साचो कनिया? हाँ। हे कनिया, मट्टी तेल तऽ आइ काल्हि कोइ घरमे रखबो नहि करे है, कीने के लाबऽ पड़तै बुझाइ। हाँ, लाबि लू। 2-3 बेर जे कुरा करबै ने तऽ अपने ठीक भऽ जायत। लेकिन काकी, एकटा बात कहू तऽ। कथी? ओ जे अहाँके बेटी जे पाखी आयल हब, हाँ, से बियाह दान भऽ गेलै, अकेले जाइ है ओकरा से मिले ला? ओहि राकेश से ओकरा खोजै छाल गऽ। ओकरा से मिलऽ जाइ है? है, हमरा नहि मालूम छल कनिया ई बात। होय काकी, ओकरा हम आरो ने डटबो कैलियै से कैला जाइ छै, आ केओ देखत तऽ कथी कहत? तऽ कथी के हमरा लोक से मतलब नहि हब। ए, तकर मतलब ई हमरा से मिलऽ नहि एलैया, ई राकेशवा से मिलऽ आयल है। हम सब बात बुझै छी। हमरा कथी कहै माय के, तोरा देखै के मन करे हो, आबऽ दिहे। होय काकी, समझा लू। नहि नहि कनिया, कहत मेहमान बुझतै तऽ कथी सोचतै? वा ओहन ओहन बात सुनत ना तऽ छोड़ो देत, हम कहै छी। हे कनिया, एकरा समझाबऽ पड़तै, नहि तऽ ई छोरी नाम घिना देतै दुनू दिसन के। आबऽ दे एकरा, तब हम देखबै छी। घुमंती आ भेटै वाली जे बनि गेल है ने कनिया। होते काकी, हम जाइ छी तऽ हमर बौआ फोन नहि। होते, जा होते। देखी तऽ केहन है, एक रत्ती बुद्धि नहीं है। बियाह शादी भऽ जाइ है तऽ लोग सुधरि जाइ है। साफे बुद्धि नहि तऽ हमरा ई दर्द से हम परेशान छी। दाढ़ी सब जो नहीं अते चटा रखले छी से सभे कटाए, बुझली कि नहीं? बुझलियै, लेकिन आदमी सब कथी कहत अहाँके? हमरा नहीं कुछो कोई आदमी सब। कोन आदमी छै यार, कनि कम बाप रे। ई तऽ भौजी है आ राकेश, कह पड़ले भैया। पाखी, हम नहीं जाब अहाँ घरे, आंटी कथी सोचता? नहीं कथो सोचती, अहाँ चलू ना पहिला। देखै छी अखनी तक या। माय, कनि साबुन लबी तऽ। साबुन कथी करबी गाय? एकरा लग कोई ले ली अंगना में। लऊ ना भौजी छी। काहे ओकरा लग ली अंगना में? आय क्या है वो? लू पाखी, हम जाइ छी। अहाँ रुकू ने, अहाँ कतऽ जायब? माय गे, अइयो हम 2-4 दिन ला आयल नहि छियो। देखी ने, हमरा चक्कर में केहन हुलिया बनैले, सब चीज ई अपन बिसरि गेली, की करते नहि करते। आ ई दोसर लड़का लेखा माय नहीं है। ओहन जे रहती तऽ हमरा कहिया भगा के रहती लगे। तब तू कैले एकरा से नफरत करै छी गे बेटी? हम नफरत नहि करै छी, बुझली ने? हमरा तोरा खातिर सोचाइया। आब तोहर बियाह शादी भऽ गेलो, तब तू ओकरा से भेटै छी, लोग देखते तऽ कथी कहता? माय, तू गलत नहीं सोच। जब हम कुछो करबे नहीं करबै तऽ आदमी सब हमरा केला गलत सोचते? माय गे, हमरा 2-4 दिन टाइम दे, देख छी केहन दे दशा लगी है। एकरा समझेबी बुझेबी तऽ अपने बुझि जेती। देखियो बौआ, आब ओते सोचि कऽ कथी होत? ताहि दिनमे तऽ अहाँ अपने बियाह नहि केलियै ने, तब ने हम अपन बेटीके दोसर जोड़े बियाह कऽ देलियै। तऽ आब जे एना करबै तऽ बढ़िआँ बात नहि ने होतै? आब आब तऽ यहाँ लग नहि रहि सकैया। एहि टाइममे तऽ आंटी हम कहि देलियै एकरा कि शादी कऽ लिअ, लेकिन आब हमरा केला नहि केला एकरा बिसरि नहि सकै छी हम। बौआ, नहि बिसरबै तऽ केना होतै? गे माय, बिसरि जेतै, तू टेंशन नहि ले। ठीके है, तू 2-4 दिन के टाइम मांगली ने, कोनो बात नहीं है। तू रह, ओकरा समझा बुझा दे। बौआ, बैठू, चाय बना दै छी, पी ले। जो ने कहली मुँह धोएब, ओकरा धोआ दे। सब धोया है कल पर। देखी तऽ जेहने लगेलियै तेहने छोड़ि देने। कनि सैत के धऽ देली तऽ की भऽ जेतै? आ नहि देबी पाँति तऽ कहतै पाँति नहि दी। मुन्ना भाई रौ, केना है? ठीक है। ये नहीं आई, कोनो काम छल? नहीं, तोरा से एगो जरूरी बात करे के छलै। हमरा से कोन जरूरी बात, कह ना। भौजी के नहिरा दे आयल छ। हाँ से तऽ दया छु अपने मन से गेलियै कल के माय से भेटऽ के मन हबे नहि ताहि दुआरे चलि गेलियै। ओ भैया ओ my से की भेटता, ओ तो अपन बॉयफ्रेंड जरे घूमी है। बॉयफ्रेंड जोरे घूमी है? है छड़ा कथी लबरा लेखा तू बजै छियै, दिमाग नहि आव? ओ भैया हम लबरा लिखा नहीं बजै छी, हम अपन अही दुनू आँखि से देख लिअ तब हम सोचलिए भैया कहना जरूरी है। मुन्ना भाई ओकरा बॉयफ्रेंडो छली रहो। हाँ ताई रिया जब जे गेली लड़की देखाय तो तोरा कहने भेलौ आय? ओ हम ओते टाइम में सोचली कि सुधर जैते, बियाह शादी भ जैते तो। रे मुन्ना भाई सुधरे लागे तो सुधर गेले, हमरा ला नहीं कुछो करी है, एकदम बढ़िया से रही है। आ उ कल के हम जाए आ वही जाके भेटी उटी है। अच्छा अते बात तो हमरा सुना देले ना। हाँ। तो वही जाके हमरा देखी पड़ती कि केना गेलै। नहीं कोनो बात। अच्छा चल चलो ना हमरा जरे एन एस लगाए छी, ओइ पर दुनू भाई चलि जाइ छी। रे भाई कनी काम है हमरा, ओ काम हम निपटा के आ तब हम अबै छी, तू चल ना हम अइली। ठीक है तला हम जाइयो। अच्छा जो है त कते बढ़िया आ एते दिन से रहलिए त चालि ढालि से त हमरा ओहन नहीं लगे छल। आ ई नहिरा में जाके की की खेला करी है देख पड़ते। चोटी कला बांध ले छी, नहीं निक लगैत रहे हवा। एतने बांध लेने छलै, नीक लगैत छलै। नहीं बांधब, गीत गाबे के ताली प्रैक्टिस करू त हाल है। मन में मिलनवा के चाहत जगा के, झूठ प्रीतिया के असरा धरा के, दिलवा में घर तू बनाई के उड़ जाइबू ये मैना। चुप ता, सैड गाना नहीं गाओ त नहीं गाओ, बुझली कि नहीं? कोनो लव सॉन्ग गाओ कही छी हम। अरे प्रैक्टिस त कर रहल छी ना। कितना पर समझाओ अब अहाँ के हम सैड गाना नहीं गाओ ना, हम कहै छी नहीं, नहीं गाओ त नहीं गाओ। सैड गाना गा गा के अंत हुलिया बना लेल छी। पाकिट टंगा को हमरा आवाज पर नहीं सैडे गीत शूट करी। हाँ करी थो शूट, लेकिन हमरा आगू में नहीं करी हब। गाओ लव सॉन्ग जल्दी। अच्छा, अच्छा। निक से गाय। की यारू सलछी दिल जाने हमर गोरिया, की यारू सलछी दिल जाने। प्रैक्टिस करी मम्मी के। ए प्रैक्टिस करे। हाँ आ कहलियो कोई कुछ खइबे? जो ना मम्मी पकोड़ा बना दे, हम सब खा लेबै। ए होते कनी बढ़िया से खोखरि दे निकेश, केना तू अथी करै छ? खोखरि दे, खोखरि दे कर। गाओ ना हाँ गीत। ए खोखरि दे कर कथी मतलब छील दही। बाप रे गाओ ना गीत। हाँ गाबै छी, गाबै छी। हमरा सा नहीं बोलबी गे गोरी, के करा से करबै हम बात गे, संगे जीबौ संगे हम मरबौ, छोड़बो ने कहियो तोहर साथ गे। चुप दा, दोसर गाना गाओ ना। अब कोन गाना गाबी? खाली सैड गाना गाब, हमर केला दिमाग खराब कर छियै। अच्छा ठीक है। अहन अनली हम ये सजनी नथिया टुकली हार ये, अहन अनली हम ये सजनी नथिया टुकली हार ये, एना किया रूसल छी ये सजनी कमी भेले की प्यार ये, हाँ एना किया रूसल छी ये सजनी कमी भेले की प्यार ये। भेलै? हाँ ई भेलै ना, एहने एहने गीत गाओ। हमरा आबऽ के कोनो जरूरी छ? एना कथी कथी सुना देलकै से हमरा आबे पड़ल। जाइ छी देखऽ। कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, कनी हँसियौ न सजनी गुलाब कहैया, फूल झर झर हो फूल झर झर अहाँ का हर सिंगार करैया, कोना हाँसू करे धक धक करैया। बौआ बड नीक गीत गबै छी, एहने गीत गाबैत रहू बुझलियै, अपन करियर बनाउ, हमर बेटी के बिसरि जाउ। हाँ गे माय, एकर आवाज बड नीक है, तब भी एगो लड़की के चक्कर में सब चीज बिसरि गेल है। देखै छियै आंटी, खाली डांटबे करे हमरा। ठीके लागि रहतै ये ने, अपन करियर पर ध्यान दियौ बुझलियै। से कहै छी से बुझबे नहि करी। नहीं नहीं, अहाँ एगो हमरा बात कहू, जब अहाँ बेटी के एगो घर वाला छीते छल तो हमरा जोरे केला बियाह करेली, एकरे जोरे करा देती नहीं? मेहमान केहन बात करै छथिन, उ ओकर घर वाला कहाँ है, ओकर साथी है। ओकर घर वाला नहीं है, आय हम दूध पिया बच्चा छी, आय हम नहीं समझबै। देखू अहाँ बात चुपो, अहाँ तो बजबे नहीं करू, बुझली नहीं? है अहाँ ओते नहीं पिताओ, नहिरा चलि एली ने तकरा से हम भेंट घाट कऽ लेलियै। ओना हमरा सबके कुछो नहि है। कुछो नहीं है। देखू जे अहाँ सोचि रहल छी ओहन कुछो हाँ, हेबे नहि, मेहमान। बुझलियै ने? हाँ तो कुछो नहीं है, तू अभी के अभी हमरा जोरे घरे चल, अभी के अभी। मेहमान ओना केना होते, आ बेटी एल है कते दिन पर नहिरा, तऽ सनेस बाड़ी बना के देबै तब ने जैतै। हमरा कुछो नहीं चाहिए, अगर ये हमरा घर वाला माने है तो एकरा अभी के अभी घरे जाए पड़ते, अभी के अभी। हाँ मेहमान तेहन बात है ने तऽ हमर बेटी जेतै अभी। हाँ तो जल्दी से ना क्यों तैयार होए लागी, न तो हम के चाहिए ना चलू को। कथी तक छै जा ना साइड रे जो ना। बेसी साइ साइ नहीं करू से कह दी छी। छलिए हम दुनू लवर, लेकिन आब कुछो नहीं है, जे सोची छी नहीं से कुछो नहीं। चलू हम जेबी। कुछो नहीं का दुना। चलू ना हम जेबी नहीं। मेहमान ओना केना जेतै, कनी माथो कान तऽ करऽ दियौ, बैठू ने 2 मिनट चाय पी लिअ ने। हाँ तो सिर्फ 2 मिनट, 2 मिनट से फालतू नहीं। हाँ मेहमान जेबै, भाई आने वाला में कपड़ा धो लिअ, माथा कान कर। मुन्ना हमरा सही बात कहने छल, एकरा एकरा तऽ आबैए तऽ हम कहियो नहि आबऽ देबै, कनी जल्दी से ना। आजुन बारू तू असरा धरा के हो रहल बारू तू दूर हो, शीशा के जैसे दिलवा बेचारा हो रहल चकनाचूर हो। दिलवा में, दिलवा में घर तू बनाई के उड़ जइबू ये मैना, दिलवा में घर तू बनाई के उड़ जइबू ये मैना, उड़ जइबू मैना हो उड़ जइबू मैना, उड़ जइबू मैना हो उड़ जइबू मैना। जाओ माय, आब अहाँ घुरि जाउ, हम सब चलि जाइ छी। चार दिलवा के होता ए जोरिया, बाकी अमावस के रात हो। हमरा त आयल समझ में ई बतिया, दिलवा के नहीं खे बुझात हो। खोता के, खोता के खरहर बनाई के उड़ जइबू ये मैना, खोता के खरहर बनाई के उड़ जइबू ये मैना, उड़ जइबू ये मैना।